मुम्बईमे जेना नहि सी व्यू कहै छै समुद्रके नजारा, ओ नजारा अहाँके हमर गाँव ककरौलमे ई सुन्दर नजारा अहाँके खाली सिनेमा सबमे देखै लए भेटत। आम आब अहाँके खूब बढ़िआँ भऽ गेलैए। नया छथि नया सदस्य जिमी। ए की भेलौ? देखियौ अहाँके ई ऑल सेट। देखियौ ई सब 100 रुपैआमे छै कि 100 रुपैआसँ बेसिए सबके लै छै? तऽ आदमी के ऊपर डिपेंड करै छै ने। जे जेहन रहल ने। हँ, जे जेहन रहल। में अहाँके प्याज, शिमला मिर्च और पनीर। एतऽ अहाँके मम्मी गरम गरम पराठा बना रहल है। शाकाहारी भोजन पनीर आ पराठा। चलू अहाँ सबके हम मासु भात बड़ देखेलहुँ, आइ पनीर पर फोकस करियौ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और आइ दिन अइ रविके, तऽ पूरा दिन हम केना बितायब गाँवमे से हम देखायब। पहिले भोरका शुरू कयल जाय। ई अहाँके हमर घरके सामने देख सकै छियै। चलू पहिले अहाँ सबके दुर्गा मन्दिर लऽ चली। बहुत समयके बाद अहाँके हम भोरे भोरे दुर्गा स्थान एलहुँ हँ और देख सकै छियै जे कोइ कतहु नहि छै, दुकानो सब बन्द छै, सन्नाटा छै, गाँव खाली भऽ गेल छै, गाँवमे आदमी नहि। कुकुर सब देखा रहल है, कियाकि भोर कऽ उठनाइ आब दिक्कत भऽ गेलै और सन्नाटा सेहो भऽ गेलै, लोक सब गाँवमे छथिन ओना सेहो बात, दुनू चीज। पहिले जेना लोक सब भोरे उठै छलखिन हेँ, ओना आब भोरे उठैके परम्परो खतम भऽ गेल छै। आओर आइ रवि छै तऽ हम एम्हर एहि दुआरे एलहुँ कियाकि हम जिम नहि गेलहुँ, हमर भोरे वर्कआउट रहैए। चलू देखबै छी कनिक अहाँके आइ बहुत दिनके बाद अपन गाँव। ई अहाँके दुर्गा मन्दिर और भोरके टाइम तऽ सूर्योदय इहो कते नीक लागि रहल छै। ई सुन्दर नजारा अहाँके खाली सिनेमा सबमे देखै लए भेटत। देखियौ ई गाछ कते सुन्दर छै, ई भाकरिके गाछ छै। चलू हम अहाँ सबके आओर देखाबी एतुका सबसँ सुन्दर चीज, आओर ओ छै एहिठामका पोखरि। बहुत पैघ पोखरि छै ई, एकर नाम छै कुमारी पोखरि। और एकर साइज अहाँ देखियौ, रकबा देख सकै छियै की शानदार छै ने दृश्य। देखियौ मुम्बई में जेना नहि सी व्यू कहै छै समुद्रके नजारा, ओ नजारा अहाँके हमर गाँव ककरौलमे भेट जायत। देखियौ ई दुर्गा मन्दिरके प्रांगण छै, तऽ इएह मैयाके दरबार दुर्गा मन्दिर। कतहु कतहु एकरा दुर्गा घर सेहो कहल जाइए, लेकिन हमरा सब ओहिठाम दुर्गा मन्दिरे हमसब कहै छी। ई अहाँके दुर्गा मन्दिर भऽ गेल और एकदम भोरे ई धो धा कऽ साफ सुथरा कऽ कऽ देख सकै छियै, एकदम बढ़िआँ हो गेल छै। देखियौ श्री श्री 108 दुर्गा स्थान ककरौल मंदिर और अहाँके स्वर्गीय पंजीकार उमापति झा द्वारा स्थापित 1914 से मंदिर है। 112 साल से मंदिर है ककरौल गांव में दुर्गा मंदिर। देख सकै छियै। आब घर तरफ चलै छी, सब दुकान सब बंद छै। आम आब अहाँके पैघ भऽ रहल छै। देखियौ आम आब अहाँके खूब बढ़िआँ भऽ गेलैए, चटनी खाय जोगर भऽ जेतै जुड़ शीतलमे। चलू आगाँ चली। इएह छथि नया सदस्य जिमी। ए की भेलौ? देखै छियै अपार झुनझुना पहिरने छथि दोस्त। हिनका तऽ एते मेंटेनेंस एखन भऽ रहल अइ जे हिनकर मालिक अपन मेंटेनेंस कहियो ओते नहि केने हेथिन। बुझलियै? ए बोलो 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 बोलो। झूठे अपन नाटक के नहीं। जुट्टे। आओर आइ हमरा बहुत सारा काज अइ, तऽ देखबै छी। एकटा प्रथम काज ई अइ जे हुनका वॉश करबैके अइ। रविके करबै छियै। तऽ आब ड्यूटी चालू। अन्दर तऽ पूरा साफे छै ऑलमोस्ट, बट बाहरसँ गर्दा धूल धक्कर सबटा ततेक होइ छै, किछु कहैके नहि। जतऽ कार वॉशिंग करबै छै, गाड़ी धोआबै छै, ओतऽ सैलूनो छै अपने गाँवमे। तऽ अगर गाड़ी धोइमे टाइम लगतै तऽ दाढ़ी ताढ़ी कनि मनुख जेना करा लेल जेतै। रवि छै आओर रविके हम चाहै छी जते बेसी समयके यूटिलाइज कऽ पाबी, पूरा यूटिलाइज करऽ चाहै छी। चलू, एकर काज चालू भऽ गेलै, होइत रहतै अपन। आओर एतऽ सामनेमे अहाँके भांग बिकाइ छै। देखियौ भैया, भांग एखन पिसै लए नहि एते भोरे। आ महुआ, एहिसँ अहाँके देशी शराब बनै छै। ई महुआ छै, बता देलहुँ हेँ। भांग आओर देशी शराब बनै छै एहिसँ। देख सकै छियै। वॉशिंग करऽ दियौ ने, आब केश तेश कटबायल जाय। बेचै छी रो महुआ? के लै छौ? लोक सब सुखा के बेचै छी? सुखा के बेचबही ने, कहिना बेच देबही? एहिके अहाँके देशी दारू बनै छै, एहिके महुआके। नेचुरल होइए गाछके ऊपर। और अहाँके जमा करिए जो। ओहि पर बैस रहली तऽ केना हेतौ? के ऑन रोड अहाँके केश दाढ़ी सेहो बनेबै। देखियौ, अखन वेटिंगमे छी हम। की यौ, अहाँके नंबर है ने? अहीँके नंबर है ने? हँ, तकर बाद हमर नंबर। एखन हमर वेटिंगमे अइ। हमरा अपनो नहि बुझल अइ जे हम दाढ़ी केश करेबै, लेकिन हँ, कनि ने कनि परिवर्तन जरूर है। कनि शान्त रह, साँस ले पहिले। मजनुआ हमर आरजेडी लवर। हँ, रविके दिनके पूरा फायदा उठेबाक चाही। तऽ देखियौ आब केहन होइए अन्तमे। सैलूनमे एबै तऽ कनि काल तऽ मनुख बना दै छै, ओकर बाद फेर जे हुए से होयत। तू केश काटे पर ध्यान दे, बोली मनोहर गप पर ध्यान नहि दे, केश काट दे दे। हमहूँ अहाँके एक से एक सैलूनमे जाइ छी, लेकिन गाँवमे कटबैमे अलगे मजा छै। देखियौ, देखियौ, काज चलि रहल है। देखियौ, अहाँके ई देखै छी जे एहन केस बनबैया संतोष जे घर पर बात नहि सुनी तहन ने। जो घर पर जाकऽ बाते सुनब माँसँ तऽ कोनो फायदा नहि एहन केस बनबाके। लागल है अपन बगलौ एकदम नीकसँ। ई पाउडर अगर अहाँ गाँव घरमे नहि लगेबै तऽ बुझल जे केस नहि कटलक। ई पाउडर चाहबे करी। से अंदर फंसा देलकै। पूरा साफ करू। आब अहाँके फिनिशिंग टच लास्ट चलि रहल छै। आइ हमरा कनि एकदम आओर बुझाइ खूंखारे नहि बना दिया। आयल रहै नीक बनै लए, आओर खूंखारे बना कऽ भेजल। आब तऽ मुँह कान देखियौ, ठीक बुझाइ छौ। कनि आओर खोलि दे पहिले। ऑल सेट। देखियौ, कुल मिला कऽ बढ़िआँ छै। 100 टाका खर्चा करबै तहन भऽ जायत। आओर कोनो जरूरी नहि छै नाम पैघ हेबाक चाही। नाम छोटो रहै छै तऽ काज पैघ सेहो भऽ सकैए। देखै छियै, फूल जे गेल छै साला खरीद ई सब 100 रुपैआमे छै कि 100 रुपैआसँ बेसिए सबके लै छै? तऽ आदमी के ऊपर डिपेंड करै छै ने। जे जेहन रहल ने। हँ, जे जेहन रहल ठीक छै एखन। हेड मसाज जते अहाँ, हँ, बुझलियै, 100 रुपैआमे केश दाढ़ी बनि जायत। तकर बाद अहाँ जे करेबै, ताम झाम लाइ लपटाइ, तकर अलग पैसा लागत। सीधा बात। देखियौ, आ तऽ बेचाराके हमर हाथ पकड़नाइयो मुश्किल भऽ जाइ छै। पकड़ाइमे बेचाराके मुश्किल होइ। अहाँ सब बहुत बेसी कहै छलियै कि शाकाहारी देखाउ, शाकाहारी देखाउ, तऽ आइ हमर घरमे अहाँके चिली पनीर बनि रहल है। देखबै छी। देखियौ, कहियो ओकर मसाला है। हमरा कनि जिमसँ आबैमे लेट भऽ गेल, तेँ हम बीचसँ देखा रहल छी। एहिमे अहाँके प्याज, शिमला मिर्च आओर पनीर तीनू चीज फ्राइ कऽ कऽ राखल छै। आओर ई अहाँके जहन झोरेतै तऽ देखायब। आइ शाकाहारी चीज देखियौ आ देखै छी शाकाहारी वीडियो पर कते बेसी शेयर होइया, मांसाहारीसँ कम कि मांसाहारीसँ बेसी। मसाला वगैरह एखन पड़ि रहल छै, बनऽ दियौ एकरा, तहन देखबै छी। पनीर अहाँके बनि कऽ कम्प्लीट भऽ गेलै। देखियौ, ई एकटा पनीरके टुकड़ा आओर एकटा शिमला मिर्च। शाकाहारी खाना एक नम्बर, अल्टीमेट। एतऽ अहाँके मम्मी गरम गरम पराठा बना रहल है। हैया देखियौ, गरमा गरम छै एकदम। आओर इम्हर हमर प्लेट लागि गेल छै। शुद्ध शाकाहारी भोजन, पनीर और पराठा। शाकाहारी भोजन, पनीर आ पराठा। लिअ यौ मेजन, अहाँके चेंज भऽ गेलै मेन्यू, मांसाहारी शाकाहारी है। चलू, अहाँ सबके हम मासु भात बड़ देखेलहुँ, आइ पनीर पर फोकस करियौ। एक नम्बर बनलैए। मतलब हम आइ तक कोनो रेस्टोरेंटमे नहि खेलहुँ हेँ बढ़िआँ पनीर। अहाँ अनबै, अरारोट नहि, कियाकि रेस्टोरेंटसँ बेसी अरारोट यूज करै छै। ओरिजिनल पनीर खाय लए अहाँ घरेपर बनबऽ पड़त। एक नम्बर छै। आब हम ई देखऽ चाहै छी जे मासु भात पर बड़ कमेंट करै छी, मासुए भात देखैए, शाकाहारी देखेलहुँ करू, एहिपर कमेंट कर करा कऽ जे ई ठीक छै कि इहो गड़बड़े बुझा रहल अइ।